देखाबै छी, ई हमर स्टोर रूम भेल हमर गांव के। एही में सबटा चीज स्टोर करे। आ बुनिया जे बनल है शुद्ध देसी घी में, देखियो कते बुनिया के मात्रा एकदम परात के परात। समस्त मिथिलांचलवासी के, समस्त हमर सपोर्टर के, समस्त हमर व्यूअर के हम दुनू भाई बहुत बहुत गोर लागै छी और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिली ब्लॉग्स पर। की भाईजी? हाँ, आज सरस्वती पूजा है। आ सरस्वती पूजा के पूरा तैयारी बढ़िया जोर शोर से भऽ गेल है। हम सब सरस्वती माता के सामने ब्लॉग बनबै छी और पूजा में पूरा बनल है। कनि अहाँ सब पूरा वीडियो देखै छी लेकिन शेयर नहि करै छी, पूरा शेयर करू। आ चलू एकटा चीज देखाबै छी, कते मात्रा में प्रसादी के स्टॉक बनल छै शुद्ध देसी घी में। आउ अहाँके देखाबै छी, पहिल चीज देख लिअ पूजा, तकर बाद आब कनी देर में स्टार्ट हैत, सब व्यवस्था तैयार छै। हमर स्टोर रूम भेल हमर गांव के, एही में सबटा चीज स्टोर करे। आ बुनिया जे बनल है शुद्ध देसी घी में, देखियो कते बुनिया के मात्रा एकदम परात के परात। आ ई दुनू पूरा राति जगलथि है, इएह दुनू पूरा बुनिया के रखलथि है। आ देखू पूरा एको रति मिलावट के एहिमे गुंजाइश नहि छै। हमरा समिति में शुद्ध देसी घी से सबटा चीज बनल है। आ पूजो के ओरियान तैयार भऽ गेल है, अर्घा पंचभात सब चीज बस। आ पूजो के कनी देर में बनि जायत। हाँ चलू चलू, बनल रहो ब्लॉक में, एतबे ठीक छै। एकटा बात से कनी मोन दुखी है, हाँ। मौसम बड खराब, बहुत खराब मौसम आइ कऽ देलक है। इएह कहबै जे मौसम कनी तगड़ा कऽ दियौ जे पब्लिक एतै। रौद रहतै भाईजी तऽ नीको लगतै, कनी रौद रहतै ने तऽ नीक लगतै। घी सब बनल जे सामान छै ओ केना पेतै? पूजा हेतै ओकर उपरांत कार्यक्रम। पूजा कखन से शुरू हेतै सेहो कहि दियौ। बस आधा घंटा में। आधा घंटा में पूजा शुरू हैत। अहाँ सबके पंडीजी देखबै छी साइकिल से विजिट केलथि, लॉन्च करता साइकिल से। हाँ। दू पहिया वाहन हुनकर छनि। हाँ। क्यों पंडीजी साइकिल से आबि रहल छथि? केहन पंडीजी छथिन, साइकिले से आबै छथि? क्यों पंडीजी? पंडीजी आबि गेलै तऽ पंडीजी प्रणाम। ई की भाईजी बनेलक है? मॉडर्न युग में आइ काल्हि तऽ सेल्फी सुल्फी की कहै छी की? हाँ। से बनाबऽ पड़ल हमरो पूजा समिति के। देखियौ देखियौ भैया। पॉइंट है, सेल्फी पॉइंट है, फोटो सब घिचाबऽ के लेल। भैया हम भी छियै, छोड़ा आइ कनि वैलेंटाइन डे छै, सेहो छै ने। छोड़ा छोड़ी कनि जोड़ी कहीं हेतै कि ओ लेतै फोटो, मोन हेतै। हाँ। आइ काल्हि तऽ ई आइ राखऽ तऽ पड़तै। आइ तऽ भाईजी सब छोड़ा छोड़ी सब मिलत आइ वैलेंटाइन। आइया देखियौ ने भाईजी के अखने फोटो यौ राति में घिचाब ने। कथी खिचा रहल छै भाईजी? ट्रेस लाइट एकदम पूरा डीजे। हाँ आइ तऽ ना देखै छियै से डांस है तऽ राति में सब गोटा आइ खूब डांस करो। के देखियौ एगो प्यारा बौआ देवांश झा के नाम छै, विकास भैया के अहाँके बेटा छै बौआ देवांश। माँ सरस्वती के पूजा जे छै ने आब शुरू हैत। कक्को भैया आबि गेलखिन, आब पूजा जे छै प्रारंभ हेतै। पूरा पूजा अहाँ सब देखू। शांतिर वनस्पतयः शांतिर विश्वदेवा शांतिर ब्रह्म शांति सर्वगुण शांति शांतिरे शांति सामा शांतिरेधि। ओम विश्वान देव सवितर दुरितान पराशुव यदभद्रम तन्न आशु स्वाई मादयन्ताम। ओम प्रतिष्ठा ओम एष वै यज्ञ प्रतिष्ठा नाम यज्ञो। ओम पुण्याहम दीर्घमाय रस्तु। ओम शांति शांति शांति। की भाईजी पानि होबऽ लगल यौ? मोन उदास कऽ देलक। हाँ पानि होइया, मैया के पूजा शुरू छनि। एकटा पब्लिक नहि एलथि हाँ, है। देखै छियै। शुद्ध देसी घी में बनल सामान रहि जायत सब। रहि जायत सबटा पानि में। की हेतै? केहन देखियौ केहन मौसम है, पूरा पानि पानि भऽ रहल है, बहुत ज्यादा पानि भऽ रहल है। सब आदमी माता के दर्शन कऽ लिअ, माँ सरस्वती के, माँ हंस वाहिनी के। ओहि कात अगरबत्ती जराउ, ओते दीप जराउ। की करतै खराब करतै। पंचदेवताभ्यो नमः। जन्माक्षतम ओम ऊर्जा पंचदेवताभ्यो नमः। श्री विष्णवे नमः। एतान पाद्यार्घात्मनि स्नानि पूर्णात्मन्यान्। ओम भगवते श्री विष्णवे नमः। इदं श्रीखंड चंदनम। ओम भगवते श्री विष्णवे नमः। ओम भगवते श्री विष्णवे नमः। एतान तुलसी पत्रान् ओम कलशाधिष्ठित कलश गणेशादि देवताभ्यो नमः। एतान् पुष्पान् ओम कलशाधिष्ठित कलश गणेशादि देवता ओम कलशाधिष्ठित कलश गणेशादि देवताभ्यो नमः। इदं पुष्पमाल्यम ओम कलशाधिष्ठित कलश गणेशादि देवताभ्यो नमः। देखै छियै, पानि जे होइए, पानिके कारण सब गाँवके कक्का सब बैसै छलखिन एहिठाम कुर्सी लगा कऽ, लेकिन पानिके कारण सब बाबा, कक्का, बच्चा सब सब एहिठाम बैसल छथि। पानि छूटऽके नामे नहि लै छै। इम्हर देखियौ, शुद्ध देसी घी के बुनिया लागि रहल है। प्रसादी सब बच्चा पार्टी सब मिलके लगा रहल छथि आ हमर विकासो भाईजी हैया छथि। की विकास भाईजी? हाँ। हाँ, लगा रहल छी बच्चा के सहयोग आ सबके सहयोग से नीक जकाँ पूजा भऽ जाय। बस। जय माता। जय माँ सरस्वती। चलू, आब हमहूँ सब जे छै बुनिया लगाबै छी। चलू, सब गोटा जे छै माँ सरस्वती के आब आरती प्रारंभ होबऽ वाला है। सब गोटा माँ सरस्वती के जे छै आरती आब लऽ लिअ। माँ सरस्वती के आरती प्रारंभ होने वाला अछि। जे भक्तगण अखन धरि मंदिर प्रांगण में नहीं पहुंचल हैं, हुनका सबसे आग्रह जे अविलंब भेलगाछी मंदिर प्रांगण में पहुंच आरती में भाग ल पुण्य के भागी बने। यदि चापरोति अस्तु अस्माकं महेश्वरी संस्मृता संस्मृता तन्नो हिंसिता परमात्मा यशवर्तस्वेरे विश्वामिस्तु सत्यमलानिने तस्य विद्यर्देवे भण्डारोति संतां वृद्धि। विख्याता ओम जय सरस्वती माता। चंद्र बदनी पद्मासिनी गुड मंगलकारी मैया, गुड मंगलकारी। जाने स्तुति महो नंदन तदपि च न जाने स्तुति महो नैकाक्षभक्तं मम भावयेथा क्षुधा तृषार्ता जननीरस्मरन्ति जगदम्ब विचित्र मंत्र के परिपूर्णा करुणास्ति चैनमयी अपराध परंपरा परम नहीं माता सर्वेक्षितेषु। हंसवाहिनी की, दुर्गा महारानी की, ब्रह्म बाबा की, जानकी राम की, बाबा धर्मेश्वर नाथ की, बाबा बुढ़ानाथ की, बसेश्वर महादेव की, सरस्वती माता। भऽ गेलै माँके आरती यौ। आब पुष्पांजलि भऽ रहल है यौ। राहुल भाईजी, हमरो दियौ यौ। राहुल भाईजी यौ, हमरो दियौ ना दियौ। जगत व्यापिनी प्रभात एतानि पाहि तनभिर अष्टाभिर्वा सरस्वती एष पुष्पांजलि ओम। भऽ गेल माँके पूजा आरतियो भऽ गेल आ प्रसाद वितरण के कार्यक्रम शुरू भऽ चुकल है। की, माँ जगदम्बा की, हंस वाहिनी की, बीणा पुस्तक धारी सरस्वती की। ये शिवे से शरण्ये जय भैरवी असुर भयाउनि पशु भालिनी माया। सुहाओनी सहज सुमति वर दिय जय भैरवी। कर्मठ कार्यकर्ता सब प्रसाद बांटत। एहिमे लाइक प्रसाद तऽ ओना लागल छै एखन 3-4 ट्रे, लेकिन बहुत आदमी अबै छथिन ने, तऽ हम आ हमर दोस्त हर्ष सूरज सब देखियौ एखन प्रसाद लगा रहल छी। आओर एखन साँझोमे बहुत आदमी अथिन, साँझमे तऽ बड्ड आदमी अबै छथिन। अखनो धीरे धीरे कऽ आब आदमी सब आबि रहल छथिन। बनल रहू ब्लॉगमे, बहुत नीक आइके ब्लॉग। आइ देखियौ ई जे बौआ दर्शु, राहुल भाईजी के भतीजा, एकर आइ जन्मदिन छै। तऽ अहाँ सब गोटा बौआ के आशीर्वाद दियौ, बौआ खूब बड़का बने, खूब विकास करे आगू, आओर विश कऽ दियौ। आओर आब हम सब जाइ छी घाट पर की भाईजी? गाँव में भिन्न भिन्न जगह पूजा हो। हाँ। चतरिया घाट पर चलू। हाँ, चतरिया घाट पर। ई हमर सबके चतरिया घाट के माँ सरस्वती के प्रतिमा छनि। अहाँ सब गोटा प्रणाम कऽ लियौ। जय माँ सरस्वती। तऽ रातिके जे छै अहाँके आब 11:42 भऽ रहल अइ। हमरा साथ हमर छोट भाय पुष्कर झा अइ, तऽ आ मुमू भाईजी सुति रहल छथि। हुनका कतबो उठेलियै ना, नहि उठलै, तऽ सुति रहल छथि मन्दिरे पर। हमसब आब जाइ छी घर, आओर मैयाके काल्हि भसान हेतनि, तऽ ओकरो ब्लॉग जे छै हम बनेबै। ई ब्लॉगमे एतबे छलै। चलू मैयाके जे छै फेरसँ अहाँ सब दर्शन कऽ लिअ। काल्हि एगो ब्लॉग भसानवला जे छै सेहो बनायब। मैयाके दर्शन कऽ लिअ। जय माँ सरस्वती। नया ब्लॉग के साथ अहाँ सबसँ फेरसँ भेंट करै छी। आओर भाईजी तऽ सुइते रहलथि, कतबो उठेलियै नहि उठलथि हँ। तऽ आब जाइ छी घर, आ अहाँ सबसँ एते आग्रह करबै जे वीडियो अगर कनिकबो अहाँ सबके नीक लागत तऽ सब्सक्राइब कऽ लिअ, शेयर जरूर जरूर कऽ दियौ आ लाइक कऽ दियौ वीडियोके। ठीक छै, मिलै छी नया ब्लॉगके साथ फेरो। जय मिथिला, जय मैथिली।